के नीको पक्ष होइ छै आ बेजायो पक्ष होइ छै। तऽ एखन हम सोशल मीडियाके जे बेजाय पक्ष छै, जाहिसँ कि प्रभावित भऽ रहल छै लोक बेसी परिवार, ताहिपर कथा लिखने छी। आओर आब हम एहि ट्रैकसँ बाहर निकलब, जेना सर कहलखिन कि ट्रैकसँ बाहर निकल। एखन तऽ हम सोशल प्रॉब्लमपर लिखै छलहुँ, आब एकरा हम दोसर दिससँ मुड़ि कऽ सेहो लिखब। लेकिन एहिबेर जे हम कथा सुनाबऽ जा रहल छी तकर शैली बदलब। हँ हँ, शैली बदलब। तऽ हमर कथाके शीर्षक अछि शक। हालांकि शक के मैथिली में की कहल जेतै, एहि लए कोन शब्द? संदेह। सुभा सेहो प्रयोग करै छियै हमसब। सुभा से कह ने, शक सुभा। शक सुभा कह सकै छी। हँ, एकरा हम बदलब अपन, तेँ अहाँ सबसँ पूछि लेलहुँ। तऽ हँ, हमर कथा शुरू होइए ने। निशान्त आइ एक मास बाद ऑफिस अयला। ऑफिसमे अपन चैम्बरमे आबि कऽ टेबुलके दराजमे सँ मोबाइल निकालि एकटक ओकरा दिस देख रहल छथि, एक आसमे, जेना एखनहि ओम्हरसँ पूनमके फोन आयत आ सुनाइ देत प्रेममे पागल मधुर स्वर, सोना कतऽ छी? हम तऽ अपन ड्यूटी पर आबि गेल छी पुन्नू। कहैत दुनू जियो पर नॉन स्टॉप गपमे डूबि जेता। 200 किलोमीटरके दूरी जेना दू डेगो नहि रहि जाइत जाइत हो जेना। की पहिरब, की खाना खेलहुँसँ लऽ कऽ एक एक सुख दुखके एक दोसराके बतबैत रहऽमे अद्भुत सुख भेटैत छल एक दोसराके। निशान्त मोबाइल हाथमे राखने पूनमके यादमे डूबल छलाह कि ओम्हरसँ बॉसके फोन आबि गेलनि। मिस्टर सिन्हा, आज 13 फरवरी है, याद है न? 14 को प्रेजेंटेशन है, जल्दी से फाइल तैयार कर लीजिए। फोन राखि कऽ निशान्त देवाल दिस तकला तऽ ओतऽ पुरबा बसातसँ नवका कैलेंडर उधिया रहल छल। हुनकर नजरि छोटे छै, बहुत पहिने छै। हुनकर नजरि फरवरीके 14 तारीख पर अटकि गेलनि आ मोन उधिया उधिया कऽ 10 साल पाछू चलि गेल छल। निशान्त आ पूनमके दोस्ती फेसबुक पर भेल छल। शुरुआत साधारण परिचय पातसँ शुरू भेल, जे नहि जानि कखन आ कोना एतेक अन्तरंग भऽ गेल जे दुनू जाति, धर्म आ भाषाके कात कऽ कऽ एक दिन परिणय सूत्रमे बनि गेला। फेर तऽ समय जेना पाँखि लगा कऽ उड़ऽ लागल। दुनूमे अथाह प्रेम छल। पूनम जी जानसँ निशान्त पर दुलार लुटबऽ लगली तऽ निशान्त सेहो हुनकर एक एक इच्छा खुशी पर ध्यान दैत छलाह। साल भरि बाद हुनकर परिवारमे पहिने सृष्टि, फेर सोनूके आगमन भेलनि तऽ परिवारके जिम्मेदारीमे पूनम एना उलझली जे निशान्तके लेल हुनका लग पर्याप्त समय नहि रहल। जँ घर गृहस्थीसँ समय भेटितो छल तऽ ततेक थाकल रहैत छली जे निशान्तसँ गप्पो बस कमे होइत, सेहो घर परिवारके आवश्यकता आदिके लऽ कऽ। निशान्त बहुत असगर भऽ गेल छलाह, जेना हुनका शुरुएसँ घरसँ बहुत बेसी बाहर रहऽके आदत नहि छलनि। ऑफिससँ घर आ घरसँ ऑफिस, एतबे हुनकर रूटीन छलनि। फुर्सतमे कखनो कऽ टीवी आ मोबाइल पर फेसबुक पर संगी सब संगे गपशपमे समय बीत जाइत छल। एक दिन ओ मैसेंजर पर ककरो संग गपमे लागल छलाह कि पूनमके नजरि पड़ि गेलनि। गप कोनो मित्रानी संग भऽ रहल छलनि। गप तऽ सामान्ये भऽ रहल छल, मुदा पूनमके मोन पड़ि गेलनि जे हुनकर आ निशान्तके परिचय अहिना तऽ सामान्य गपसँ शुरू भेल छल। हुनका मोनमे शकके जन्म अनायास भऽ गेलनि जे जरूर निशान्त ओहि महिलामे दिलचस्पी लऽ रहल छथि। ओहि राति बहसमे बीत गेल। निशान्त बुझबैत रहि गेलाह जे हम सब मात्र मित्र छी, मुदा पूनम मानऽ लेल तैयार नहि भेली। अथाह प्रेमके दीप शकके बिर्रोमे भकभकाय लागल। सब दिन किछु ने किछु लऽ कऽ दुनू गोटेमे बहस हुअ लागल। निशान्त किछु दिन तऽ सब मित्र मित्रसँ मित्रानीसँ गप केनाइ छोड़ि देलनि, मुदा देखलनि जे तैयो पूनमके मनसँ शक दूर नहि भऽ रहल छनि तऽ जेना जिदिया गेला आ पूनमके उपेक्षित कऽ कऽ फेरसँ मित्र मित्रानी सबमे रमि गेला। एम्हर पूनम अपनाके उपेक्षित आ अपमानित मानि अनमयस्क रहऽ लगली। ओहि दिन भानस कऽ कऽ अनचोकमे गैस खुजले रहि गेलनि, मात्र सिलिंडर ऑफ केने छली। कनी देर बाद चाय बनबऽ एली आ सिलिंडर ऑन कऽ कऽ जे लाइटर जरेली कि भक दऽ भनसाघरमे आगि धऽ लेलक। पूनम आगिमे घेरा गेली। हुनकर चीत्कार सुनि कऽ जाबैत पड़ोसी एला ताबैत ओ अंतिम साँस लऽ चुकल छली। गाछीमे हुनकर अंतिम संस्कार कऽ कऽ घुमैत काल निशान्त बेर बेर पूनमके सारा दिस दौड़ैत छलाह, चित्कार करैत, पूनम, हम गलत नहि छलहुँ हेँ, एना किया हमरा असगर कऽ देलहुँ? दूर आसमानसँ मेघक बूंद टपकि रहल छल, जेना पूनम अफसोस कऽ कऽ कानि रहल छली आ कहि रहल छली, माफ कऽ देब निशान्त हमरा। शक ओ जहर अछि जे सब सम्बन्धके जानसँ मारि दैत अछि। वाह, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया।